लगातार हमरा सब बेनीपट्टीमे बनल छी आओर पत्रकार अविनाशके जे हत्याकांड छै ताहिके विभिन्न तरहक रिपोर्ट हमरा सब कऽ रहल छी आओर एखन पप्पू भाई एहिठाम अयला है पूर्णियासँ सीधे ओहोठाम एकटा जे छै से मर्डर कांडके जे पीड़ित परिवार तकरासँ भेँट कऽ कऽ फेर एहिठाम जे छै से अयला है। बेनीपट्टीमे हमरा लगैए जे पछिला किछु दिनमे अहाँके दोसर तेसर ई दौरा अइ। हँ, आओर एहिठाम पदयात्रो शुरू करने रहियै। जी, ई अविनाश हत्याकांड जे छै ताहिमे एकटा पत्रकारके मौत भेलैए तऽ हमरा सब बहुत बेसी मर्माहत छी। मौत कोनो जे छै से होइ छै तऽ ओ दुखद छै, मुदा एस पी के जे बयान छै सीधे सीधे बिना कोनो घटनाके जोड़ने या उद्भेदन केने प्रेम प्रसङ्गके बात निकलि कऽ आबि रहल छै। एतऽ नरसंहार भेलै, ओकर बाद किछु भेलै, तूफान मचा देने रहै नेता सब, लम्बा लम्बा कुर्ता, लम्बा लम्बा पैजामा, लम्बा लम्बा गाड़ी, बाभन आ राजपूत करि देने रहै पूराके पूरा बिहारमे। आ एतऽसँ लए करिके बम्बइ, दिल्ली आ राजस्थान सब एलै। तऽ खोदा पहाड़ निकली चूहिया, फिर चूहिया के चूहिया, तऽ किछु होइ छै यौ की भेलै। ओकर बाद सब मस्ते छै, हथियार बेचैवला बाहरे छै, आ जकरा चलते भेलै घटना हथियार आ दबंगई, हमे दादा तऽ हमे दादा, तऽ दादा दादामे बहुत लोग चलि गेला। तऽ ओकर बाद ओ घटना समाज टूटै रहै। तऽ देखियौ, कम समाजके से अहाँ कोइ अपेक्षा नहि करियौ, बुझलियै ने। हम तखनियो ई बात कहने रहियै, जखनी आबिकऽ मदद करलियै तऽ किछु लोक कहलकै कि 4 लाख टाका पप्पू यादव दए देलकै तऽ हम लौटा देबै। तऽ हमे कि तऽ हमे कोनो सही बात बोललियै तऽ ओहिमे अहाँ लौटा देबै, तऽ हमरा कोनो असर पड़ै छै? तऽ जेना बुद्धिनाथ झा जीके हत्या भेला तऽ हमरा जानकारी सुबहमे 4 बजे मिललै, जब हम राजधानी ट्रेन पकड़ै लए जा रहल रहियै। तऽ हमरा ब्रेनमे भेलै कि हमरा आइ लौटनाइ रहै, हमरा जेनाइ रहै काल्हि सुबह जगदीशपुरमे सेनाके हत्या भेलै, शहीद भेलखिन हँ। तऽ हमरा भेलै कि जब हम पूर्णिया तक इतना बड़ा घटनामे एलियै हँ तऽ बड नेचुरल छै बुद्धिनाथ जीके झाजीके जे हम देखलियै। आओर हमरा किछु ट्वीट मिललै रातिमे 1-1.5 बजे कि कैसे कैसे हुआ, क्या हुआ, और लाशें मिली, तऽ और आर टी I भी थे। तऽ आर टी I से हमर कान कान खड़ा भए जाइ छै। तऽ अब हमे तऽ आनन फाननमे प्रेस कॉन्फ्रेंस करैके एस पी साहबके की जरूरत पड़ि गेलै से 12 घंटामे बिहार और देशके पुलिस कोइ चीजके एकदम लागै छै कि तब तऽ भैया हमर देशके सी आर पी सी तऽ समझियौ कि तब तक ककरो अन्याय न्यायके अलावे दोसर चीज नहि मिलता। तऽ हिनी बहुत जल्दी आनन फाननमे हिनी स्टेटमेंट दए देलखिन। I D S पी साहब दए रहल छथिन, अखनी देलकै कि पवन जी गिरफ्तार हुए, वो नहीं चाहते थे कि उस नर्स से बात करे और इसीलिए तो अब 3-3 भाई मिल करके एक भाई को प्रोटेक्ट करता हो प्रेम में। तऽ ई हमे बड़ा आश्चर्य भेलै कि भाई हमे प्रेम करबै तऽ हमे तऽ भाई बहिनसँ नुका कऽ प्रेम करबै, आ या यदि हमरा करैयोके हेतै मर्डर ककरो तऽ हम दोस्त महीनके साथ या ककरो 10-20 हजार टाका दए करके सङ्ग लए कऽ करबै। तीनो भाई एके सङ्ग जा करके हत्या करबै कि हम पूरा घरे नाश भए जाए, पूरा घरे बर्बाद भए जाए एकेटा लड़कीमे। तऽ एक तऽ ई कोनो सवाल नहि उठलै। दोसर प्रेम प्रसङ्ग होइ छै, 6 महीना साल भरि 2 सालसँ ककरोसँ प्रेम भेलै तऽ हमे बात करै छियै लगातार। तू तऽ सबकिछु आइ प्रक्रिया छै, सबकिछु आइ इलेक्ट्रॉनिकल युगमे, सोशल मीडियाके युगमे कोइ चीज तऽ छुपै नहि छै। तऽ अहाँ ओकर जाँचके प्रक्रिया छै, ओकरा निकालि लियौ। अरे हमर प्रेम हेतै अहाँसँ तऽ हमरा 1-2 घण्टा रातिमे 12-1 बजे 2 बजे करबै ने गप यौ कि नहि करबै? तऽ बिना गप करले प्रेम तऽ हेतै नहि। तऽ 6 मिनट 3 मिनट 4 मिनटसँ ज्यादा गपे नहि छै। तऽ 4 मिनटमे तऽ हम I love U कहि सकै छियै। ओकर बाद केना करबै, हेतै कि नहि हेतै, की हेतै? तऽ हमरा तऽ एस पी साहब डी एस पी साहबके बारेमे लागै छै कि कमे प्रेम करलकै धरतीपर। तऽ ओकरा पुछियौ कि 45 दिनमे 43 दिनमे कोन सा बुद्धिनाथ जी प्रेम करि लेलका हुनकासँ। अच्छा, हुनकर जे बिजनेस रहता, जे काम ओ करि रहल छथिन, ओकरा तऽ सब नर्सिंग होमसँ ओहिके लेल मामला रहै। नर्सिंग होमसँ नर्सिंग नर्सर नर्ससँ बात करैके रहै, डॉक्टरसँ बात करैके रहै, तऽ ओहिमे अहाँ सीधा लए कऽ चलि जाउ, इहो बड़ा आश्चर्यके बात छै। तऽ एकरो इन्क्वायरी करि लिअ। सी सी टी वी कैमराके मामला छै, वहाँके ओकर टेप छै ओहि नर्सके। ओ कहै छै कि हम 8:30 बजेके बाद डॉक्टर सब बन्द करिके गेलै। डॉक्टर साहब कहै छै हमे ओहि दिन शाममे 7 बजेके बाद छेबे नहि करलियै। तऽ डॉक्टरो साहबके टेप छै आओर नर्सोके टेप छै, तऽ दोनो के के बातमे तालमेलके कोनो दूर दूर तक नहि छै। तऽ ओहोसँ अहाँ समझि सकै छियै कि मामला की छै। अच्छा, नर्स जे हॉस्पिटलके मामला हम अहाँके बतेलहुँ अनुराग, तऽ ओकरो पता रहै कि कतऽ मीटिंग भेलै। जेल गेटके बगलमे आर एस हॉस्पिटल छै, ओ डॉक्टर खुदे कहि रहल छै कि कतहु मीटिंग भेलैए। तऽ ई जे फर्जी नर्सिंग होम छै 11टा या 14टा या 20टा, जकरा खिलाफ हमे हमरा लागै छै 90मे हम एम एल ए बनलियै तऽ हम 87 84सँ फर्जी नर्सिंग होमके खिलाफ हम लड़ै छी। मेडिकल काउंसिल ऑफ इंडियाके जे रूल्स आउटपुट छै कि एक नर एक आपको क्या करना है, किस किस चीज़ की आवश्यकता है, उसमें आपको फिजिशियन का, सर्जन का, या आप पैथ का क्या कीजिएगा, लैब टेस्ट का क्या कीजिएगा, लेबोरेटरी क्या होगा, तो बगैर उसके कोई नर्सिंग नहीं खुल सकता है या वहाँ आप ऑपरेशन भी नहीं ऑपरेट कर सकते हैं। लेकिन आप मिली भगत पंजाब अथी पदाधिकारी और नेता के मिली भगत से, कुछ दलाल, कुछ माफिया, कुछ नेता के मिली भगत से अहाँ सब नर्सिंग होम चलबै छियै आ पैसाके सब जगह जाइ छै। आ दबंग आदमीके दू चारि टाके ओ लोग राखै छै, अगल बगलके दबंग आदमीके, तऽ ओ दबंगे आदमी समाजके प्रतिनिधित्व करै छै, तऽ दिक्कत तऽ छै। तऽ लगातार आब 7 तारीखके ओ खेला होबेके स्टेटस डाललकै आ 9 तारीखके हुनकर किडनैपिंग भए गेलै आओर 12 तारीखके हुनकर लाश मिललै। पहिलेसँ आर टी I के भी मामला छै आ ई लगातार ई घटना घटलै आओर एतेक जाहि ढङ्गसँ विभत्स तरीकासँ हुनका मारल गेलैए, ओहिपर अहाँ जेबै तऽ अहाँ देखियौ दू तरहके मामला होइ छै। एतेक गुस्सा कतऽ हेतै? जड़ जोरू जमीन। गुस्सा एतना खतरनाक गुस्सा तीन चीजसँ आबै छै, या तऽ अहाँ ओकर इकोनॉमीपर हमला करै छियै या तऽ ओकर परिवारपर हमला करै छियै, तऽ अहाँके ओहि पहलूके भी देखना चाही। दोसर चीज, एस पी साहब, डी एस पी साहब, सरकमटांसियल आप कुछ बताइएगा ना, दीजिएगा ना कि तुरंत प्रेम प्रसंग कह दीजिएगा चीज़ों को। तो मुझको लगता है कि ये कंप्लीट संदिग्ध मामला छै आ सारा फर्जी नर्सिंग होम वाला लोग मिल करके 50 लाख से 1 करोड़ रुपया कहीं ने कहीं उलझलकै, ओकरा कंप्लीट डाइवर्सिटी करैके कोशिशमे लागलै और समाजमे दिग्भ्रमित चीज पैदा हुए। तऽ जब नर्सिंग होमके मीटिंग भेलै फर्जी नर्सिंग होमके, तऽ ओहिमे इहो भेल हेतै कि भाई यहाँ जो दबंग लोग हैं, एम एल ए हैं, मंत्री हैं, संत्री हैं या विधायक हैं या प्रमुख छै, मुखिया छै, ककरो बीचमे एकटा लाठीके रूपमे राखल जाय तऽ भैया ओकरा पूरा अहाँ देखबै ने कि मर्डरके की छै। आ परिवारके कोनो भरोसा प्रशासन पर छेबे नहि करलै, तऽ अहाँ अपने मियाँ मिट्ठू किया बनै छियै? अहाँ पर भरोसा नहि यऽ तऽ हम चाहै छियै कि परिवार जनता दरबारमे मुख्यमंत्री जी से मिले। हमहूँ समय मांगलियै, चाहे पूर्णियाके मामला हुए, चाहे ई मामला हुए, चाहे परशुराम रामके मारते मारते थानेदार आओर स्कूटी मारि देलकै रोसड़ामे, ओ मामला छै, आ या लगातार जे हम शराबके मामलामे हमे 75 जगह गेलियै यऽ, ओहि मामला हमे दोनो तीनो मामलामे हमे मुख्यमंत्री जीसँ समय मांगलियै। तऽ हम कोशिश करबै कि हम मुख्यमंत्री जीके एप्लीकेशन दए कऽ सी बी I इंक्वायरीके बात करी। यदि हुनी प्रयास नहि, हुनी नहि बढ़ता तऽ अधिकार छै परिवारके हाई कोर्ट आओर सुप्रीम कोर्ट जाइके। तऽ परिवार यदि पी I L file करै लए आगू बढ़ता तऽ हम मन तन धन सबसँ हम हुनकर साथ रहबै। हम माँके पार्टीके तरफसँ 50,000 रुपैआ हुनकर अकाउंटमे, या हमर जिला अध्यक्ष बजकिशोर जी छथिन, दरभंगाके डॉक्टर मुन्ना खान जी हमर प्रभारी जी भी एलखिन हँ, तऽ हम निश्चित रूपसँ हमर लीडर आबिके हुनका माँके हाथमे 50,000 रुपैआ पहुँचा देता कल। लेकिन सवाल ई नहि छै, सवाल छै कि लोकतन्त्रमे आवाज उठबैके ककरो अधिकार छै कि नहि। आ जते जते आवाज उठतै या कोइ दबंग या ताकतवर आदमीके खिलाफ बात हेतै तऽ ओ आदमीके आवाज बन्द करल देल जाय आ फेर 2 दिनके बाद 4 दिनके चाँदनी फिर अंधेरी रहत, सब अपन अपन घरमे, हमर माय, हमर बाप, हमर बेटा, भगत सिंह पड़ोसीके घरमे हुए, हमर घरमे नहि हुए। आइ तक जे देखल गेलैए बिहारके ट्रेंड या आज़ादी सन 47 42 ओहिसँ पहिलुका ट्रेंड अहाँ देखबै, पानीपत सोनीपत जब भी कोनो घटना घटलै, फाँसी भेलै तऽ 104 फाँसी भेलै तऽ सिख रहै 84टा दलित मुसलमान रहै टोटल लास्ट, ओ भी बंगालके। बिहार आओर यूपी मे क्रांतिके गुंजाइश कम रहै छै, तऽ जब एतऽ जियैके ही लिए नहि लड़ै छै लोग तऽ दोसरा लिए कतऽ लड़तै? हमे कश्मीरमे लादि खाइ छियै, मेरठमे खाइ छियै, बाहर जाइ छियै, पलायन पर चर्चा नहि होइ छै, एजुकेशन पर चर्चा नहि भेल, हेल्थ पर चर्चा नहि भेल, बाढ़ि पर चर्चा नहि भेल। इंडस्ट्री पॉलिसी पर चर्चा नहि भेल। फैक्ट्री बंद छै, गन्नाके टोटल ओहिपर डेली जे मंत्री आयल, मुख्यमंत्री आयल, कहि देलक अबरी खोलिए देबै। तऽ एतना छुतहर मंत्री संत्रीके बारेमे तऽ हमे 40 सालसँ सुने सुनैत हम थाकि गेलियै कि जे आबै छै कहै छै अबरी हम मिल चीनी मिल खोलि देबै। तऽ एहिपर कोनो चर्चा नहि, हमरा आरके दिशासँ दिशान्तर भेल चलि जाइ छी। कभी नरसंहार भए गेल, कभी बैकवर्ड फॉरवर्ड भए गेल, कभी किछु भए गेल। तऽ बुद्धिनाथ झा जीके जे घटना छै ओ कम्प्लीट रूपसँ गम्भीर मामला छै आओर एहिमे हमरा लागै छै कि जिला प्रशासनके तरफसँ न्याय नहि मिलता। एकटा एकटा प्रशासनिक चूकके हम अहाँके ध्यान आकृष्ट कराबऽ चाहब। चूँकि जे कोनो घटना होइ छै तऽ एहन तरहक जे विभत्स घटना छै आओर जँ ओहिमे पत्रकार या आर टी I activist या जे कोनो हाई प्रोफाइल जे मीडिया ट्रायल होइवला जे घटना छै, अगर एहन तरहक घटना भऽ गेलै तऽ घटनाके बाद जे क्राइम सीन छै तकरा प्रोहिबिटेड एरिया मानि कऽ, चूँकि ओहिठामसँ बहुत रास सी एफ एल चीज लेल जा सकैए, फॉरेंसिकके बहुत रास चीज, लेकिन ओहि घटनाके 36 घण्टाके बाद हम ओहिठाम जाइवला पहिल आदमी छलहुँ हेँ आओर एतेक रास ओहिठाम अम्बार सबूतके पड़ल छलै, लेकिन तखन तक फॉरेंसिक टीम नहि पहुँचल छलै 36 घण्टाके बाद। की प्रशासनिक चूक लगैए अहाँके? पहिले बताबै छी, दारूके भी जाँच होइ छै एक सप्ताह बाद, 4 दिन बाद, 3 दिनके बाद। तऽ हमरा हम समझमे नहि आबै छै कि 12 घंटे में आपको जांच करना है या बलात्कार के केस में भी आपको कब जांच करना है, आप उसकी क्या प्रक्रिया है। तो सरकार ने 2-3 बात मान लिया है कि हमको दारू शराब के मामले में जो भी चीज़ें जांच होगी उसको निगेटिव करना है, अब बलात्कार के केस में भी हमरा निगेटिव करना है, या कोई ऐसी घटना जिससे सरकार पर सवाल खड़ा भए जाए, सरकार के पर्सनैलिटी पर। आ नीतीश जी तऽ कहै छथिन कि नहि हम बचबै छियै, नहि हम फँसबै छियै। तऽ फँसबैके मामला तऽ 5 महीना हमही छियै, हमरा मारै मरबैमे कोइ कोशिश नहि राखलक हँ। तऽ आब कहाँ नर्सिंग होम, कहाँ बड़का बड़का एम्बुलेंस, कहाँ बड़का राजा, तब ओहिमे हम नहि जाइ लए चाहै छियै। तऽ फँसबै तऽ छेबे करला सब लोग मिलके, लेकिन जहाँ बचबैके सवाल छै, जस्टिस यदि एकरा नहि मिलतै, एक स्वतंत्र और निष्पक्ष निडर ओकर जे अंतिम लाइन छै बुद्धिनाथ झाके जे लिखलकै हँ कि हमें कैसे जीना चाहिए, तऽ ओकरा लागै छै आभास भए गेल रहथिन कि की हम जी पाएंगे कि नहीं या हमारी आवाज़ दब जाएगी। तऽ उन्होंने ओ जे लाइन लिखलकै ओहिमे हमरा लागै छै ओकर आवाज़ नहि दबना चाही। आ हमे हमरा बारेमे अहाँ जानै छियै कि हमरा कोइ सोसाइटी प्रभावित नहि करै छै, नहि भीड़ प्रभावित करै छै, नहि दुनिआँसँ हम डरै छियै, नहि भगवानसँ, नहि धरतीपर ककरोसँ। आ गलत तऽ गलत छै, ओ हमर बाप भी रहतै तऽ हम ओकरा गलते कहबै। निश्चित रूपसँ ई मर्डर छियै। प्रशासन चाहे हमरा लागै छै कि पूराके पूरा सबूतके मिटबैमे कोइ कसर बाँकी नहि राखलकैए, चाहे वो सी सी टी वी कैमराके मामला हो, एस एफ एल के मामला हो, प्रशासन अपना तरीकासँ प्रयास जरूर करने हेतै, लेकिन कभी कभी चोर लोग कुछ चीज छोड़ि दै छै आ ओकरा बतबऽ पड़तै प्रेम प्रसङ्ग। तऽ रिपोर्ट यदि सेक्सुअल रिपोर्ट हेतै तऽ तुरन्त ओहि नर्सके जाँच होइके चाही, आबैके चाही, एग्जामिन होइके चाही। आ अहाँ जे मन है से कहि दै छियै तऽ हिनी किछु लिखना हेतै ने ओ नर्सके, हम तोरासँ प्यार करै छियऽ या हम बियाह करै लए चाहै छी अहाँसँ, किछो लिखने हेतै ने यौ। तऽ अहाँके तऽ 2 मिनटमे यदि प्रेस कॉन्फ्रेंस करलियै आ प्रेम प्रसङ्ग कहलियै तऽ अहाँ कहि दैतियै हैया सबूत है मेरे पास। तऽ अहाँ कोनो सबूतके बगैर डायरेक्टे चलि गेलियै छिप्पीपर, तऽ अहाँ झाड़ू देबै ऊपरसँ ने कि नीचाँसँ, तऽ बिल्कुल गलत छै। आओर प्रशासनके सबसँ पहिला काम इएह होइ छै जे केसके डाइवर्ट करैके छै ओ सीधा C C T V camera, phone detail, रियलमे गवाह, जाहि चीजसँ केस सबूत हेतै ओकरा मिटबैके पूरा कोशिश करै छै। हम उम्मीद करबै लोकतन्त्रके चौथा स्तम्भसँ, विधायिका पालिकासँ अहाँ उम्मीद नहि करियौ। चोर छुछुन्दर रोपबै बबूल तऽ खेबै खजूर, दारू आओर पैसा पर वोट देबै आ पंचायती चुनावमे फव्वाराके तरह दारू बाँटबै तऽ अहाँ उम्मीद बुद्धिनाथ झा आओर नरसंहारसँ की करबै? तऽ एकोटा 80-90 प्रतिशतके छुतहर सबके अहाँ बनेलियै M L A M P, आ ओकरासँ उम्मीद करबै समाज चलबैके, 10-20% छोड़ि दियौ तऽ हमरा तऽ नहि उम्मीद यऽ। लेकिन हम एहि लड़ाइके अन्तिम तक लड़बै। परिवारके लोग हमर जते साथ चाहतै हम रहबै। परिवारके डरे नहि देबै। जते बड़ दादा हेतै ओकरा परिवारके तरफ देखैके पहिले हमरासँ लड़य पड़तै। अन्तिममे एकटा संक्षिप्त जे छै मे अहाँके सवाल हम जानऽ चाहब जे जे न्यू मीडिया छै, भरि दिन अहाँ एहने एहने मीडिया पर जे छै हमरे सब सन लोक सबके इंटरव्यू दैत रहै छियै, जकर गाइडलाइंस जे छै सरकार एखन तक सूचना प्रसारण मंत्रालय भारत सरकार नहि बना सकलै, आओर ओहिमे जँ केओ गोटा पत्रकारिता करै छै तऽ फेर चाहे ओ एस पी होथि या कलेक्टर होथि, ई पूछैवला के होइत छथिन, जखन कि सरकारके कोनो गाइडलाइंस नहि छै जे अहाँ पत्रकार छी या नहि छी? जे सोशल मीडिया छै ने, आ जे आइ ट्विटर छै या सोशल मीडियाके जे प्रोसेस छै, आजकलके एस पी, कलेक्टर या डी एस पी या डी I जी या थाना प्रभारीके ओकर किछु पते नहि छै। शराब बेचबैसँ फुर्सत हेतै आ लन्द फन्दसँ तबे ने पढ़बो करता। आ हमे सोशल मीडियाके, चूँकि सोशल मीडियासँ हमे आओर हमेसँ सोशल मीडिया छै, हमरा पता छै यूट्यूबर सोशल मीडिया, तऽ ई बातके हुनका सबके बताबै, हुनी सब अपनाके समझि लेलकै A plus B whole square minus two B square हम रटि लेलियै, हमरासँ बड़का ज्ञानी कोइ नहि छै, रट्टू माल भए गेलै। रिबोटके तरह ओ सब काम करै छै आ ओ सब मोनिटरिंग होइ छै कहींसँ। तऽ ईगोमे एते रहै छै कि कॉमन मैन ओकरा लिए किछु छेबे नहि करलै। तऽ अहाँ पत्रकार या किछो रहू, तऽ हमर एतनी टा रिक्वेस्ट यऽ, नीक पत्रकार सोशल मीडियामे रहै चाहे छोट जगहपर रहै, यदि ओ ईमानदार छै आओर कैरेक्टरवला लोक छै तऽ दुनिआँमे ओकरा डिगबैके ककरो औकात नहि छै। एकरा अहाँ समझि लिअ। जब एस पी कलेक्टर आओर पप्पू यादव जानि लेत कि अहाँ 500, 1000, 2000 रुपैआमे बिकै छियै आ दारू पियै छियै आओर सब कुकर्म करै छियै आओर बड़ोके बाप आओर कनियोके बाप दोनोके बाप बनै छियै, तऽ ओ भागि जाइए आओर तऽ वएह तरीकासँ ओ एक्ट करै छै। तऽ हमरा कहाँ एक्ट करै छै, हमरा करै लए कहबै ने। हमे तऽ हर शहरसँ डेली गुजरै छियै, हर बेमान आओर हर पदाधिकारीके खिलाफ हम गुजरै छियै। तऽ एक बार कहबै पप्पू यादवसँ टकराबै लए, तऽ हमे बहुत क्लियर छियै। अहाँ ईमानदार रहबै तऽ अहाँपर कोइ उङ्गली नहि उठायत। अहाँ दुनिआँके दै लए जानू, देखैके हिम्मत आओर औकातो नहि हेतै ककरो। अहाँ लै लए जानबै तऽ सब देखै लागत। तऽ बड नेचुरल छै। अहाँ बहुत एहि केसके लड़ैके चाही, सब प्रेसवलाके मिलके लड़ैके चाही। अहीँ सबसँ हमरा उम्मीद छै। समाज तऽ 12 घण्टाके बाद अपन अपन घरमे पुनः मुस्को भवऽ, फिर चूहिया की चूहिया, किएकि कहते हो की करबै, कते दिन लड़ब, हमरो तऽ बाल बच्चा छै, खेती छै, दोकानदारी छै। 12 घण्टा तऽ बन्द करलियै, आब 48 घण्टा केना हम बन्द करबै? तऽ ई सोसाइटी ककरो लए बन्द तन्द नहि करै छै। अहाँ बेफिकिर रहियौ, लड़ाइ आर पार हेतै। बुद्धिनाथ झा जीके हमे दबै लए नहि देबै, हमे पप्पू छियै। बहुत सुन्दर कहलनि हेँ जे ई जे लड़ाइ छै ई सबके मिलकऽ लड़ऽ पड़तै। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बेनीपट्टी।